हाँ तऽ डाइन जोगिन दोसर धिया पुता के अहिना बरबानी। देखी दीदी, पहिले जमाना में अखनी तऽ धिया पुता लोक के लोकनी डोकनी भऽ गेल। पहिले जमाना में जब कतौ से बेन तिहार कोई दै छलैया तऽ बूढ़ पुरान ओहिना नहि हब दबर खाइ दै छलैया। पहिले बाजी लऽ ले एना कऽ कऽ आ सूंघ ले, एना कऽ फेंक दही, जेना करेजा गिरलो कुदि जो ने। दोसर बाजी ने लऽ कऽ थुका दे, थु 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 एना कऽ फेंक गे। केना करै है गे, जेना लल कोख जन्म भेला दही चूड़ा सपना कहियो नहि देखने छी गै। ले ले ले, धर हमर दुश्मन धर। तेसर बाजी ने लऽ कऽ आ कहिया ही देवता पितर के, हे देवता पितर, कोनो कारण होय, कोनो जोग टोन होय तऽ बूढ़ पुरान मरे आ नव घर आगि नहि लोग। हाँ से कहि कऽ अपने खा ली है। देख छी खा के मन तऽ 12 गो बहाना खाली लगैतो। लोलबर चलै है डोका जकाँ मुँह हो, पट दबर बुट्टी निकालि लेबै जो निकलैया से। जो ना खाना बनबा के सीख ना वो तैले। हाँ ठीक है, जो वहिना करे जाय जी है तो सब बुझला। माय गॉड, हमरा तऽ कुछो नहीं भेटैया। देख छी डंटा मारते मारते हम हड्डी तोड़ देब तो कैला के किए ले गए, कैला के किए ले तो। My हाँ गाय 50 रुपया दे ना। कैला गए? मंचूरियन खाइ जइबै। कोन पेट ने खैबे गई, एक ठुठुर के पेट हौ आ चमेटी हुरबे खेले, आब कथी खैबे? काल्हि खोमा खैये, आइ नहीं देबो। जो जो दे ना गाय गे कुरकुर रे खो ना, पेट भरि जात अखन तऽ मेला खुलि कऽ एले हँ धोछी के। कुरकुर से कुछो नहीं होबे वाला है। हाँ गे, जो ना काल्हि खन जइये, काल्हि खन जो ना हड्डी बाली निकल न अपना बाबू सब फेंक देले। गै my या ना कैला करे छै तो हमरा से कहता। दे ना गाय। गै दैया गे, केना मांगे है जेना धिया पुता रहे। आगा तो धिया पुता छै गै। तो धिया पुता नहीं छी तऽ कथी? मारब धोछिया, आइ हम धाकर्षण के भऽ गेलै, धाकर्षण के। अखन तऽ बियाह करा देब तऽ सोझे साले 4 गो धिया पुता होतो। नहीं बाजऽ चाहै छी, मुँह नहि अंगुरी धऽ धऽ कऽ धोछिया ही टटैल ही बजबैया। जो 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 काल्हि खुमा ली है जो। My God के दे ना गे माता रे, जा कोठी पर है 10 रुपया लऽ लेब, जा 50 रुपया नहीं लू, 10 रुपया। हाँ होतै जो जाइ छियौ। गै दैया गै, कथी कहियौ दीदी गै, बजा कऽ तऽ हमरा ठोंठ सुखा दैया, मन जरैत रहैया, लेकिन कथी करू? कहै छियै कथी जर जवान है, बेटा बेटी मताइरे पर न दुल रहतै गै। बियाह करा देबै ससुरा जतै, ससुरा के टेंशन पड़तै, अपने घर वेद बुझि जतै। केहन लगलौ हमर बेटी कहै जाइ छै? निमन लगलौ ना? हाँ हे खियाल मियाल पने जाइए, बड गुण है, बड गुण। कोनो लड़का नजर में होतौ तऽ फोन करिए, बियाह दान करैबी। अही बाजी छियै सोचने बियाह दान करबा के, बुझलाहिए? हाँ जमे गोरा से कर गै बौआ, आगा तरकारियो चढ़ल है गै। केला साहेब सबके ठीक ठाक है की कहिया? तू सब तो ठीके रहबा ने, हमरा बड़ टेंशन। हम अपना बाबू माई के कहै छी हमरा बियाह करा दै ले, तऽ दुनू कोई में से कोई नहीं करबा चाहे। की जाने गेलिए ओकरा सबके दिमाग में की चले से ने समझ में अबे। कतनो मनाबै छी तऽ मानबे नहीं करे। तऽ लास्ट में हम की कहलियै, अगर जे तू सब जे हमर बियाह नहीं करा देबह तऽ हम मरि जेबै। बाहो ओकरा दुनू के बड़ डर भऽ गेलै, कहे तू कैला मरबही, बियाह करबही? तऽ हमहूँ कहली हाँ। तऽ हमर माय माय बाबू दुनू कोई मानि गेलै। तऽ हमर माय गाँव में कतऽ कतऽ बात चलेलकै, तऽ अगुआ सब आयल छलै हमरा घरे देखै लए। सब कोई एलै, देख सुनि लेलकै, नाम गाम पूछि लेलकै, आ तकर बाद में की कहे हमर बाबू के, अहाँके बेटा नहीं पसीन यऽ। तऽ हमर बाबू पुछलकै किया? तऽ कहे अहाँके बेटा यऽ बंद, तऽ हम अपन बेटी जरे कैला बियाह कराउ? मरबै, ई तऽ टेंशन वाला बात भऽ गेलै हो। तऽ हमहूँ लास्ट में की कहलियै अपन बाबू के, बाप तू टेंशन नहीं ले, कैले कि एगो लड़की से हम प्यार करे छियै। उहो केकरा से तोहर के पता है? कलकतिया वाली बेटी से। हाँ की कहिया अभी तक ला ओकरा हम अपना दिल के बात नहीं कहने छियै हो। बड़ डर लगे हमरा, कहू कतू अल्टर भ गेलै तो ओतहि मारि खा लेबै। लेकिन कोनो बात नहीं, हमरा बियाह करे के है। एहि बाटी जतका भेटै ओतहि हम अपन दिल के बात कहि देबै। आ कोन गीत सुनेबै से सुना दै छियै। अंबर से आई है हरिये की रानी, देखू से होती है सबको है रानी। सुंदरता उतरा है फूलों की जैसा, होगा ना दुनिया में कोई भी ऐसा। यह गीत सुनेबै हम अपन दिल के बात कहबै। कैला की बियाह करबै हम। कतऽ हेतै गेल खोजै छियै कतऽ। हाँ, हमरा माय के की लगै है, हमरा नहीं देता। जकर इंतजार करे छियै से आइए गेलै। मनसा गई हाँ कह ना। आइ के एन्नी महा कतऽ जाइ छी अकेले? जाइ छियै दुकान पर। तऽ दुकान पर अकेले कैले जाइ छी? हमरा साथ में लऽ के चल ना। कथी? हाँ हमरा साथ में लऽ के चल ना। तोरा लके? हाँ देखै छी मेला में कते भीड़ है। हाँ एहि महा जे जइबे नहि हाँ। तऽ फेचरा फेचरा उड़ि जइबे। एकरा पते नहीं, ओहि भीड़ में हम कोन दने निकलबै से खुद आदमियों के नहीं पता चलते। देखी हाय। हमरा तो फालतू के बात नहीं सुन के हो। हाँ। कह कथी कहै छै? हाँ गे बड़ जरूरी बात करे के तोरा से। सुन ना। कह ना। चल ई बात सब। ममता हम ने तोरा से बहुत प्यार कर छु। I love you. कथी? I love you. आइ रे मरकी वाला। हाँ गे पहिने तू हमरा चिल्ले हम केकर बेटी छियै से। के कर? कलकतिया वाली के। आइ गे त तू कलकतिया वाली के बेटी छी त की तोरा पास दिल ले हौ, दिल ले लगा सकै छी? जा कथी? रे हाँ? हम तो बड बिसरा छियै। कथी बिसरि गेली गई? हे हाँ हमरो मन में एकटा बात चलियो। के कोन बात चले कह न गे? कहिया? हाँ कह। मगर देखी हाँ। हमर माय जेना कह के सिखैनो नै तेना कह के कहबा। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात होतै कहिया? हाँ कह। पिपिही हाँ मनसा I I love love पाव आई आई करही बा नै त हमरा से प्यार करबे। तोहर माई एना के सिखेले हौ। हाय हमरा तो जरूर कुछ डाउट हुई है, डाउट मारे है। सुनता कथी? तोहर बाऊ जे तोरा माई के I love you घे तो कहने त की दशा हेतै तोहर बाऊ के भेल के? ए लड़की वाला हमरा कुछो कहबे हम बर्दाश्त कर लेबो, मगर हमरा मतार बात पर नहीं जो, बुझले? मरकी वाला बन फेर ठुठ फेर कहाँ के अपन मुंह पहिने देखने छै ऐना में, ऐना में अपन शकल देखने छै। तोरा से हम बियाह करबाओ, तोरा से बियाह करबो से वैसे बना गली के कुत्ता से बियाह करबो, बुझले? कुत्ता से। आइ दिन से जो हमरा रास्ता में अइले के सुख लागी दऽ देबो मरकी वाला कहाँ के। नहीं बाबू हम सोचलिए ही मान जेते तो दुनू के बियाह कर लेबे, लेकिन ई मानबे नहीं केलकै। की करिए, कोनो बात नहीं, ई नहीं मानल के त की भेलै? डायरेक्ट जाइ छी एकरा घर, एकर माइये से बात करबे हम अपन बियाह के। आ कहूँ जे एकर माय जे मान गेलै त हमरो दुनू के बियाह भ जेतै। चिंता नहीं कर, भोज खाइ ले चल अबिया, बरियातियो ल जेबा। आ तू चल अबिया। अबिते नहीं हर ससासुर कपार जर गे, अबिते नहीं हर ससासुर कपार जर गे। कौना काका कौना काका हमर सरधुआ कपार जर गे, कौना काका हमर सरधुआ चल गे अबते नहीं हर त सासुर का पार जल गे अबते नहीं हर त सासुर का पार जल गे कौना काका कौना काका हमर सरधुआ चल गे कौना काका हमर सरधुआ चल गे के जान गेलियै कोन कतार चलि गेलै आँय जकर भतार कतार जाइ है तकरा घरमे कोनो चीजके कमी नहि रहै। हम तऽ गीते गाबि गाबि कऽ मनुआके बहलबै छी। गै दोसर बेटीके बियाह ने पता ओछा कऽ खाइ छी आ अपना बेटीके लागी सोचै छी जे कन्यादान के करतै हमरा बेटीके, हमरा बेटीके देखरेख के कऽ देत। बड़ टेंशन रहै हौ दीदी, बड़ टेंशन। गै गै किया एना ठुनकै है गै? गै my गै आगा बेटी या कथी भेलौ आ? कतऽ कोनो छौड़ा गारि पढ़ल कौआ गै? जरूर हो तो काकी ओ डनिया ही धोछिया ही हमरा बेटी के मारि देत, ओ कुछो कहल कौआ? तऽ कथी भेलौ आ? My God. हाँ पिपी हमरा लाइन मारलक हुआ। के भाई गई गई दैया गए रे पिपी रे रे बाजार गिरतौ देहले रे रे केना एकलौती बेटी के लाइन मारि देले रे घुमता। कथी? हे भगवान, हे बजरंग बली, हमरा बेटी के सुरक्षित राखि देला, गोर लगै छियो। आगे बौआ, आँय? आगे पिपी जे लाइन मारल कौआ तऽ करेंटो लगलौ आ। आगे मैं पागल छै। ग पागल कैला रहब? आ ये लाइने दै है तऽ बॉल बरै है, बिजली सब बरै है ना। गै तू नहीं बुझले। हाँ। पिपी हमरा I love you कहलक हुआ। I love you? हाँ। तऽ तो कुछो नहीं कहलही। गच्छा बौ की हड्डी में खाय नाम ये क्या कर है या का खतु आ एकरा I love you कहलकै तकरा बाजा चाहे ना मुँह ना बज्जर गिरल छलौ आँय। गे कथी तोरा सिखैने छिया, बिसरि जाइ छी ओना कऽ कऽ सिखा देलियै। गे बौआ गे जे कोइ एगो बात कह दौ तकरा चारि गो बात कह। आजी उजी के बेटी छै तो, तो तऽ कलकतिया वाली के बेटी छै, दिमाग नहि लगबै है सुखैलही, हम मोटायल छियै टटाइलही बुझलही। एकरा कन जेना एकरा I love you कहलकै तऽ एकरा कह चाही रे पिपी नीमन बात है I love you तऽ हमरा लागी आँय, आ यदि खराब बात है तऽ तोरा I love you, तोरा बाप के I love you, तोरा बाबा के सारा पाछा के I love you तो कहला ने कहि देले। आगे सनक गेल छ तू? कथी? गै उ वाला नहीं। कथी? पिपी हमरा कथी कहलकै? हाँ। तोरा संग बियाह करबा। गै my गै अगा बियाह करऽ के एते बड़का डरामा गै? हाँ गै तू तऽ बात नहीं बुझै